जे देख रहल छी से हवन कुंड बन रहल है, जहाँ शनि महायज्ञ के तैयारी में सब चीज अहाँके यहाँ देख रहल छी। हमर देश के अनुसार से जे मंडप बन रहल है, अग्नि मंडप, जहाँ विशेष यहाँ पर बाबा छथिन शनि मंदिर के, जे शनि मंदिर के बाबा से हम बात करब कि बाबा तऽ बहुत ऐसे तैयारी कर रहे है कि यहाँ पर जे टेंट पंडाल दुनिया सब चीज। बाबा, एकटा हम अभी पहुँचल छी शनि सिद्धपीठ जे भूतनाथ मंदिर के छै में, उनका बाबा से अहाँ से हम बात कर रहल छी कि जे भूतनाथ मंदिर के ठीक बगल में शनि महादेव मंदिर के पुजारी छथिन। बाबा प्रणाम। ई जी अपने के की नाम भेल? हमर नाम भऽ गेलै शनिदेव बाबा उघरी अमरनाथ रिजाल। के अभी जे अहाँके महायज्ञ भऽ रहल है, ओ महायज्ञ के बारे में विशेष अहाँके कते दिन के है से बता सकै छी अहाँ? ई शनि महायज्ञ 2012 82 12 महीना 13 गते से 23 गते तकले 11 दिन के महायज्ञ शुरू भऽ रहल है। जी, ओ ये महायज्ञ में प्रत्येक दिन कौन कौन चीज होता रहते? अब प्रत्येक दिन अहाँके अब 13 गते बिहान से रामनवमी के दिन से तो कलश यात्रा है शुभारंभ। जे कलश यात्रा परिक्रमा होते, नगर परिक्रमा। हाँ, आ 14 गते अहाँके वेदी रत्ना भऽ गेलै एक मंडप के प्रवेश। वेदी रत्न मना ई जे अहाँके ठीक पीछे में जो देख रहल छी वेदी रत्न। हाँ, मंडप, अग्नि मंडप में। जी, अग्नि मंडप में जी। आ 15 गते से अहाँके भऽ गेलै अहाँके पूर्णा अग्नि आहुति शुभारंभ 8 बजे से 11 बजे तक अहाँके पूर्णाहुति होतै। पूर्णाहुति में, हाँ, फिर ओकर बाद में ओकरा बाद अहाँके फिर सीताराम के अखंड वो है राम नाम के धुनी। अष्टजाम। अष्टजाम। जी। 11 दिन चलते वो हो। जी। अब 4 बजे से 8 बजे तक मतलब श्रीमद् भागवत कथा जी की शुरुआत होते। व्यास जी कतऽ के छथिन? व्यास जी अयोध्या धाम के। अयोध्या धाम के। नीलम साधे भी हैं जी। कथावाचक। जी। मथुरा वृंदावन से भी महाराज जी सब अबै छियै, सब साधु संत महाकाल उज्जैन जी। ओ सब यहाँ सवेरे आबैया जी। मतलब 7 तक ले पहुँच जेतै जनकपुर में। कते बजे से कते बजे भागवत कथा होत? 4 बजे से, शाम के 4 बजे से 8 बजे तक। आ ई जे जे हवन, ये हवन सवेरे अहाँके 8 बजे से 11 बजे तक। 8 बजे से लेके 11 बजे तक। 11 बजे, 3 घंटा। एमे अहाँके शुल्क रखले छी कि निःशुल्क है? अहाँ अपने में अहाँ सब जा अथी में हवन पर बैठब कि जजमान बाहरी के आदमी? अभी फीस नहीं भेल, आब कोनो न कोनो जजमान पहुँच जेतै, ओ जजमान जरूर रहतै। ओकर प्रक्रिया की है हवन में बैठे के? आ हवन के प्रक्रिया अभी जुटल न है आदमी सब, अब बिहान जुटते सब। नहीं, हवन के प्रक्रिया की है, मतलब कोई विधि व्यवहार की है उनमें? कोई आदमी आम आदमी बैठ सकैया कि? आम आदमी बैठ सकैया। आम आदमी बैठ सकैया, के अनुसार से बैठ सकैया ओकर? अब अनुसार से तो अब 5 गो यजमान तो जरूर है। जी। अब मेन जजमान अभी नहीं बनल है। जी। अब बिहान आते केहू न केहू पहुँच जते जी। जजमान में। चलू, बहुत बहुत धन्यवाद जानकारी देवे के लेल। काल से रामनवमी के दिन से अहाँके जे शनि महायज्ञ भऽ रहल है से उनका पुजारी छथिन, उनका से बात भेल है, से सम्पूर्ण दर्शक के बहुत बहुत धन्यवाद।